ठण्डीके बिना परवाह केने चलि गेलहुँ भोज खाय लए। ओतऽ देखलहुँ केरा पात, जेकि अपन सबके मिथिला क्षेत्रमे पहिले केरे पातपर भोजन होइ छलै। फेर ओ लुप्त भऽ गेल छलै, लेकिन धीरे धीरे फेरसँ अयलै तऽ बड़ा खुशी भेल। बैसलहुँ कि तुरन्त अहाँके हमरा पड़ि गेल सब्जी, फेर तकर बाद रायता, तकर बाद अचार, तकर बाद फेर पूरी। कनि पूरी रहबे करए कि बगलसँ हमर दोस्त हमरामे धऽ देलक चारिटा। नवेद देलियै, कहलियै आब लेट नहि करायल जाय, किएक तऽ ठण्डा छै। तुरन्तमे बाड़ीके एगो छोटकाके देखलहुँ, बड़ा सुन्दर बँटै छलथि हेँ। तुरन्त पूरा खेनहे रही कि तुरन्तमे आबि गेल अहाँके पुलाव। आब तऽ सभ एक नम्बरसँ भोज करै छथिन। ताहिके बाद फेर तुरन्ते आबि गेल दालि फ्राइ। दालि फ्राइमे अहाँके मटर मटर सब सहित अहाँके पनीर सब सब चीज रहै। तुरन्ते फेर पड़ि गेल अहाँके पापड़। आब तऽ मजे आबि गेलै। फेर तात हमर दोस्त एगो मोछपर ताव दैत हमरा कहलथि लिअ वीडियो। लेलहुँ, हुनको डोज कम नहि छलै। हम कहलियै, ताहिके बाद छेनावला अयलै तऽ सभके अलगे मुँहपर मुस्कान देखलियै। छेनावला हम वीडियो बनबै छलहुँ, हमरा छोड़िए कऽ चलि गेलथि। फेर बजेलहुँ, यौ हमरो दऽ दिअ। फेर हम कहलियनि 2 टा दिअ कमसँ कम हमरा। 2 टा एहि दुआरे कहलियनि जे वीडियो बनै छै, ताहिके बाद फेर दऽ देब, लेकिन फेर तैयो ई देखाए गेल हमरा। तुरन्ते हमहूँ समय नहि लगेलहुँ, ओकरा खा लेलहुँ। सभके जखने छेना मिललै, अलगे देहपर मुस्कान। हमहूँ टपाकसँ धऽ देलियै। ओ खतम भेलै कि फटाकसँ रसगुल्ला आबि गेलै। रसगुल्ला आबिते देरी आर चेहरापर सभके हरियाली आबि गेलै। हमहूँ कहलहुँ किए हमहूँ पीछा हटी? हमहूँ कहलियै हमरा दुइए गो दिअ, लेकिन फेर देखा कऽ ओ चारि गो धऽए देलथि। कहलियै जे वीडियो देखै जाइ छै, किए देब? देखार नहि करू हमरा। लेकिन हमरो ओ देखार कऽ देलक, चारि पाँच गो धऽ देला। हमहूँ समय नहि लगलहुँ, टपाकसँ मुँहमे धऽ देलियै। ताहिके बाद एलै दहीके बारी। दहीवला जेनाहि अयलै तेनाहिए निकलि गेलथि।